हर हर महादेव। प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ ई देखियौ, आइ मॉर्निंगमे छलैए कि भाय किछु नहि हेबाक चाही मसालेदार, सिंपल आलूके परोठा बनाउ, परोठा पराठा जे कहि लिअ, आर दही हेबाक चाही बस। तऽ हम कहलियै चलू, तऽ आलूके पराठामे सिंपलमे की संध्या नमक तऽ डालबे करबै। हमसब एक्चुअली हर दिन संध्या नमकके खाइ छी। आ ई नहि सोचबै कि व्रत त्योहार अइ तऽ हमसब व्हाइट नमक छोड़ि देलियै यऽ काफी समय पहिले। तऽ ओ हम किया छोड़ि देलियै, कोन रीजनसँ छोड़लियै, सब हमर प्रीवियस वीडियोमे शेयर केनेहे छी अहाँ सब संगे। तऽ एहिमे ने एक्चुअली हमसब कच्चा प्याज ऐड करै छी। बहुत लोग भूनि कऽ ऐड करै छथिन, तऽ जे अहाँके प्रेफर लागै। ओना कच्चा प्याज ने ज्यादा हेल्दी होइ छै आ ऐड कऽ कऽ आओर टेस्टियो लागै छै। भुनलके मुताबिक ने ज्यादा टेस्टी अहाँके ई कच्चा प्याज अहाँ ऐड करबै ने आलूमे से लागत। आ कनि मैगी मसाला डालि दियौ तऽ एहन लाजवाब आलूके पराठा बनै छै ने।